जगह नहि भेटतै, ओहि खिलाड़ीके कोनो तरीका नहि भेटतै कि ओ केना खेलेतै, केना प्रैक्टिस करतै, तऽ एतुका एतऽसँ खिलाड़ी पैदा केना हेतै, बनतै केना? टैलेंट बहुत छै, छिपल छै। हजारो एहन खिलाड़ी एतऽ छथि, हजारो एहन स्पोर्ट्स छै जाहिमे इंटरेस्ट राखि रहल छथि एतुका बच्चा, लेकिन ओकरा दिशा नहि भेट रहल छै, ओकरा जगह नहि भेट रहल छै आओर सरकारसँ कोनो फैसिलिटी नहि भेट रहल छै। बात करी मुख्यमंत्री नीतीश कुमारके, तऽ हुनकर ऐलान हम कयल, हुनका द्वारा ऐलान कयल जाइ छनि जे जे खिलाड़ी सब इंटरनेशनली मेडल पेता या फिर जे खिलाड़ी खेलमे बहुत नीक करता, तिनका डायरेक्ट नियुक्ति हेतनि बिहार सरकारमे एस डी ओ या डी एस पी के पद पर, ग्रेड 1 ऑफिसर के पद पर। लेकिन ओहि खिल ओ खिलाड़ी एतै कतऽसँ? जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मधुबनी स्टेडियम के बाहर में छी हमसब। अंदर जायब और देखब जे की केना स्थिति छै मधुबनी स्टेडियम के। एहिसँ पहिले हो हमर सबके चैनल के जे संपादक छथि से बहुतायत बेर एतऽ आबि कऽ रिपोर्टिंग केने छथि, एकर जे स्थिति छै तकरा देखेने छथि, लेकिन एकर सुधारके कोनो आशा हमरा सबके नजर नहि आबि रहल अइ। आओर लगातार रिपोर्टिंग केलाके बावजूद, आवाज उठेलाके बावजूद एतऽ नजर किया नहि पड़ि रहल छनि कोनो नेताके, कोनो विधायकके, कोनो एहि सरकारके? आखिर किया नहि कोनो नेता वा सरकारके एहिपर नजर पड़ि रहल छनि? मधुबनी जिला जे अपना आपमे एकटा बहुत पैघ जिला छै आओर एकर जे स्टेडियम छै सेहो राज्यके बहुतायत, मतलब राज्यके किछु एक स्टेडियममे गिनती एहि स्टेडियमके होइ छै, ताहिके बावजूद एहिपर नजर किया नहि जा रहल छनि? चलै छी हमसब अन्दर। आओर मधुबनी स्टेडियमके अन्दरमे छी आओर अपने सब देख रहल छियै आसपास जे जे स्थिति देखा रहल अइ, कुम्हीसँ भरल ई जगह छै। आओर ओतबी टा नहि, हमसब जे गेटसँ लऽ कऽ एतऽ तक चलि कऽ एलहुँ हेँ, ओतऽ 1 इंच जगह एहन नहि छै जतऽ शौच नहि कयल छै। आओर पैर कतऽ रखबै सेहो हमरा लागैए जे बहुत सोचिकऽ राखऽ पड़ि रहल अइ। आओर गन्ध ओकर तऽ कोनो मतलब हम ई नहि बयान कऽ सकै छी कि गन्ध कतेक छै एतऽ। जे रिपोर्टिंग कऽ रहल छी, अपना आपमे एकटा हमरा लागि रहल अइ बड़का टास्क भेटल अइ हमरा, कियाकि एहिके बाहर एतऽ बकरी सेहो मरल अइ। हमरा लागैए एहि जगहके जीर्णोद्धार कऽ कऽ एतुका जे खिलाड़ी सब छथि, हुनका सबके टैलेंटके एकटा सही दिशा देल जा सकैत छलै। लेकिन जे स्थिति छै सेमे हमरा इएह लागि रहल अइ कि एतुका लोकके बस खुला एकटा मैदान भेटल छनि जतऽ बैस कऽ ओसब शौच कऽ सकै छथि आओर एहिके अलावा एहि जगहके कोनो यूज नहि छै। अगर बात करी मुख्यमंत्री नीतीश कुमारके, तऽ हुनकर ऐलान हम कयल, हुनका द्वारा ऐलान कयल जाइ छनि जे जे खिलाड़ी सब इंटरनेशनली मेडल पेता या फिर जे खिलाड़ी खेलमे बहुत नीक करता, तिनका डायरेक्ट नियुक्ति हेतनि बिहार सरकारमे एस डी ओ या डी एस पी के पद पर, ग्रेड 1 ऑफिसर के पद पर। लेकिन ओहि खिल ओ खिलाड़ी एतै कतऽसँ? जगह नहि भेटतै, ओहि खिलाड़ीके कोनो तरीका नहि भेटतै कि ओ केना खेलेतै, केना प्रैक्टिस करतै, तऽ एतुका एतऽसँ खिलाड़ी पैदा केना हेतै, बनतै केना? टैलेंट बहुत छै, छिपल छै। हजारो एहन खिलाड़ी एतऽ छथि, हजारो एहन स्पोर्ट्स छै जाहिमे इंटरेस्ट राखि रहल छथि एतुका बच्चा, लेकिन ओकरा दिशा नहि भेट रहल छै, ओकरा जगह नहि भेट रहल छै आओर सरकारसँ कोनो फैसिलिटी नहि भेट रहल छै। अन्दरके जे स्थिति छै, केओ भी एतऽ हम एक ओहि चैलेंज कऽ सकै छियनि जे 2 मिनट एहिमे नहि अटकि सकै छथि अन्दर, जे स्थिति एहिके अन्दरके छै। लेकिन ने मुख्यमंत्री नीतीश कुमार के, ने उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव के और ने एतुका डीएम, जिला के जे डीएम छथि, तिनका फुर्सत छनि जे एतऽ आबि कऽ 1 सेकेंड लए एकर स्थिति देखैत और एतुका जे बच्चा सब छै तकर टैलेंट कतऽ जा रहल छै, तकरा की सुविधा भेटतै, ताहिसँ जुड़ल चीज के आबि कऽ कमसँ कम एक बार देखैत जे जिला के एकमात्र जे स्टेडियम छै से कोन स्थिति में छै, एकर जे स्थिति छै से की छै। एतेक नीक और एतेक अमूल्य चीज सब जे छै तकरा जीर्णोद्धार करऽ लए किया हुनकर सबके आँखि या नजर या नजरिया नहि छनि या देख कऽ अनदेखा करै छथिन? अगर हमरा सबके ई चीज नजर आबि रहल अइ जे एतऽ एते नीक एकटा स्टेडियम छै जकरा बचायल जा सकै छै, एतुका बच्चा सबके ओहिसँ फायदा भेट सकै छै और लगातार एहि पर आबि कऽ रिपोर्टिंग कऽ रहल छी, आवाज उठा रहल छी। और सबसँ पैघ विडम्बना ई छै कि ई जे स्टेडियम अछि से हुनकर घर, किनकर घर सेहो बता दी, जे बिहार के कए बेर के विधायक रहल छथि, एखन पूर्व में, एखन वर्तमान में जे छै से राज्यसभा के सांसद सेहो छथि, फैयाज अहमद, जिनका कद्दावर नेता में गिनती होइ छनि, हुनकर घर के ठीक सामने में स्टेडियम छै। ताहिके बावजूद हुनकर सबके नजर एतऽ तक नहि पहुँचै छनि। और वर्तमान में हुनकर सरकार सेहो छनि, महागठबंधन के सरकार छै, लेकिन मिथिला लए या फिर मधुबनी लए के आवाज उठेतै? अगर ई नेता सबके घरके सामनेके स्टेडियमके ई स्थिति रहतै, जतऽ 2 मिनट इंसान ठाढ़ नहि भऽ सकैए आओर ओ स्टेडियम शौच लए व्यवहार कयल जा रहल छै, आओर अन्दरके जे स्थिति छै से अपने लोकनिके देखाए रहल छी आओर देखेलहुँ हेँ जे कोन स्थितिमे ई स्टेडियम छै, जेकि हमरा लागैत अछि कि हजारोमे एहि जिलामे हजारोमे एहन बच्चा अछि जेकरामे प्रतिभा छै, जे खेलसँ आगू बढ़ि सकैत अछि। ओकरामे चाहे ओ कबड्डी कहू, क्रिकेट कहू, हर तरहके खेलके प्रतिभा छै, लेकिन ताहिके बावजूद एकर जे देख रेख छै, एकरा जे सही कयल जा सकै छै, ताहि पर नजर कोनो नेता ने जिलाके जिला अधिकारीके, ने कोनो नेताके, ने सरकारके जा रहल छनि। आओर ताहिके बावजूद आओर ताहिके बाद एहन एहन घोषणा कयल जाइ छै जे खेलमे जे बहुत नीक करता तिनका डायरेक्ट ग्रेड 1 ऑफिसरमे नियुक्ति हेतनि। तऽ ई आखिर वैकेंसी ककरा लए एतै? आओर नहि सिर्फ राज्य सरकार, एक तरफ जे छै से केन्द्रसँ खेलो इंडिया सन मिशन चलायल जा रहल छै आओर एतुका मधुबनीके सांसद अशोक यादव छथि, किया हुनकर नजर स्टेडियम दिस नहि पड़ि रहल छनि? किया ओ एहि लए आवाज नहि उठा रहल छथि जे एकमात्र जिलाके एतेक नीक स्टेडियम, जे पटनाके मोइनुल हक स्टेडियमके बाद अगर राज्यमे किछु गिनल चुनल अगर स्टेडियम छै ताहिमे मधुबनीके स्टेडियमके नाम आबैत अछि, लेकिन ताहिके बावजूद ने कोनो नेता, ने कोनो जिलाधिकारी, ने सरकार, चाहे केंद्र सरकार या राज्य सरकार, सबके हाथमे बहुत किछु छनि, बहुत किछु कयल जा सकै छै, एतुका बच्चाके भविष्य बनायल जा सकै छै, जेकरामे प्रतिभा छै, जेकरामे टैलेंट छै, ओ आगू जा सकैत अछि, लेकिन केना जेतै? आखिर सब अपन जे क्रेडिट छै से लैमे लागल छथि आओर सब जे छै दोषारोपणमे लागल छथि जे ई सरकार बनलै तऽ ई गलती भेलै, ओ सरकार बनलै तऽ ओ गलती भेलै। लेकिन एहि सब दिस के देखतै जे ई ताला लागल जे स्टेडियम छै से कहिया बच्चा सबके भविष्य लेल खुलतै? तकर इंतजार हमरो सबके रहत आओर हमसब लगातार आवाज उठाबैत रहब एहन एहन जगहके, एहन एहन चीजके, जकर भविष्य मिथिलासँ जुड़ल छै, जकर भविष्य बिहारसँ जुड़ल छै।